अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार सरकार चुनावी साल में पैघ पैमाना पर आईएएस अधिकारी सभक तबादला कयलक अछि। पटना सहित 18 जिलाक डीएम बदलल गेल अछि। एकर संग 6 प्रमंडलक कमिश्नर सेहो बदलल गेल। एकरा लेल सामान्य प्रशासन विभागक दिस सँ अधिसूचना जारी कय देल गेल अछि। राष्ट्रीय जनता दल केर प्रमुख आ पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादव के काल्हि शनि दिन दिल्ली उच्च न्यायालय सँ पैघ झटका भेटल। अदालत जमीनक बदला नौकरी घोटाला मामला में हुनकर खिलाफ चलि रहल निचला अदालतक कार्रवाई पर रोक लगबै केर मांग वाला याचिका के खारिज कऽ देलक। केंद्रीय मंत्री आ भाजपा के नेता गिरिराज सिंह कांग्रेस पार्टी पर जोरदार राजनीतिक हमला कयलनि अछि। ओ सीज फायरक लेल अमेरिकी राष्ट्रपति के दबाव पर कांग्रेस द्वारा प्रश्न उठाबय पर कहलनि जे कांग्रेस पार्टी होय वा आर कोनो, देश में टुकड़ा टुकड़ा गैंग के सदस्य छथि जे अखनो पाकिस्तानक भाषा बाजि रहल छथि आ सबूत मांगि रहल छथि। ओडिशा में एकटा सरकारी अभियंता बैकुंठनाथ सारंगी के घर पर संदेहास्पद संपत्ति के संबंध में छापामारी के दौरान 2 करोड़ सँ बेसी नकद निकालल गेल आ मूल्यवान संपत्ति के जब्त कयल गेल। पाकिस्तानक समर्थन में तुर्की के कठोर संदेश दैत केंद्र सरकार इंडिगो एयरलाइन के टर्किश एयरलाइंस संग अपन विमान लीज समझौता 3 मासक भीतर समाप्त करबा लेल निर्देश जारी केलक अछि। विधानसभा चुनाव सँ पहिने राजनीतिक घमासान तेज भऽ गेल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार सरकारक उपलब्धि गिना रहल छथि, जखन कि राजद 20 बरखक कार्यकाल के हिसाब मांगि रहल अछि। मां जानकी के जन्मस्थली पुनौरा धाम में भव्य आ दिव्य मंदिर निर्माण हेतु बिहार सरकार द्वारा समिति गठनक अधिसूचना जारी कऽ देल गेल अछि। जिला शिक्षा पदाधिकारी कृष्णानंद सादा बेनीपुर प्रखंडक 3 गो विद्यालयक औचक निरीक्षण के संबंधित विद्यालय के प्रधानाध्यापक के आवश्यक दिशा निर्देश देलनि। कांग्रेस पार्टी बिहारक महिला के आर्थिक रूप सँ मजबूत करबाक लेल माई बहन सम्मान योजना के शुरुआत बेनीपुर प्रखंड के क्षेत्र देवराम अमेठी पंचायतक रामनगर सदय टोला में कयलक। सीतामढ़ी जिला में सरकारी काज बंद क हड़ताल करे वाला 21 राजस्व कर्मचारी केर खिलाफ डीएम रिची पांडे पैघ कार्रवाई केलखिन। ई पहिल बेर अछि जे डीएम एके बेर में एतेक कर्मचारी केर निलंबित क विभागीय कार्रवाई शुरू करे के आदेश देलखिन। एहि सख्त फैसला सँ जिला के अन्य राजस्व कर्मचारी में दहशत मचल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।